भायके ने अपने पास लऽ जाउ। की अहाँ यौ खेनाइ बनेने रहियै भात दालि आ घरमे किछु सब्जी नहि छलै तऽ ओनाहिते अचार लऽ कऽ देलियै से छोड़ि कऽ भागल ओ माछ खेतै माछ। हँ रहत तखन ने मानि कऽ देबै। अहाँके तऽ एनाहिते टाइम नहि रहैए। हम जे कोनो बात अहाँके भायके बारेमे कहऽ लागै छी तऽ अहाँके टाइमे नहि रहैए। जाउ अहाँ अहाँ हमरा खाए गेलहुँ, सब हमरा खा गेलै घरमे, हमर कपार जरि गेल छलै घरमे हमरा बियाह भेल। हँ नीक भेल ने अहाँके भूखल छी तऽ। ओनाहिते भूखले रहब। हँ तऽ अहाँके तऽ मोन लगबे करत। हँ तऽ ओनाहिते मोन लगबे करत हमरा, ओनाहिते भूखले रहब। आब एको बेर नहि कहब। हँ तऽ अहाँ खेलू ने, खेलू ने। खायब नहि तऽ अहाँसँ पूछि कऽ खायब? हँ कि अहाँ दै छियै आनि कऽ? खेलहुँ नहि खेलहुँ ने। हँ हँ अहाँके हम कतऽसँ देब माछ यौ? रहत तखन ने अहाँके माछ। हँ तऽ अहाँके तऽ नीक लागै हमरा नीक सब्जी नहि, एके रंगके सब्जी बनाउ ने सब्जी। हमरा नीक नहि लागत, हमरा जोड़ऽ पड़ैए। एक हफ्ता से अहाँके हमरा जोड़ऽ पड़ैए तऽ हम ने बुझबै जे घरके केना चलायल जेतै। नहि भैया पैसा नहि भेजे है। कते भैया मनिया पड़ैए से देखियौ ने। 5000 रुपैआ हमरा दैए, 5000 रुपैआमे भऽ जाइ छै। हँ खानाके लेल भेजे ने। सएह तऽ खाना अहाँके रोज रोज नहि करै छी मछली। की कतऽसँ देब, कतऽसँ देब? की खानाके लेल अलग भेजै छै आ खर्चा लेल अलग भेजै छै कि एकेमे भेजै छै? अच्छा एकेमे भेजे है, माने रोज रोज नहि कहै छी अहाँके मछली लाबे। हँ तऽ कतऽसँ हम खुआएब? खुएने तऽ रहौं ओझका 15 दिन तऽ खेनाइए रहियै माछ। रोज रोज हम कतऽसँ खुआएब? रहत तखन हम खुआएब। आ नहि जे अहाँके एतेक माछ खाइके शौक होइए ने तऽ जाउ काम करू गऽ आ कमाउ धमाउ गऽ आ तखन अपन मेहनतसँ तखन। हँ तऽ कमैतियै तऽ अहाँके बोले नहि पड़तै। नहि बोलऽ नहि पड़तै। अपने अहाँ रहबै काम चोर छी, अपने काम चोर छी, अपने बैस कऽ आराम करबै आ दोसर पर माछ खेबै। हँ तऽ जहिया होतै तहिया जहिया। हँ जहिया हेतै तहिया तऽ बहुते दिन भऽ गेल नहि देबा खाइ। तऽ अभी तक खाने छोड़ दिअ, फोड़ देब हम सारा। फोड़ देबै तऽ अहूँके फोड़ दिया, फोड़ देबै तऽ आब अहूँके एगो नौटंकी कऽ लेलियै बहुते बर्दाश्त घरमे। अहाँके जे जे मन करै है खायके तऽ चोरा के मंगवा लै छी। हँ तऽ ई गर्मी ने भाय लगमे देखेबै बुझलहुँ ने, आ हमरा लगमे नहि देखाब बुझलहुँ। ओ भाइये सब हम नहि बर्दाश्त। माने हम जे जे कहब तऽ अहाँके करेजा फाटे लगे है ना? करेजा अहाँके फाटैया, अहाँके भाय के फाटैया बुझलहुँ ने। माय बाप के फाटि कऽ गेल ऊपर। फेर हमरा माय बाप के नहि कहियौ, कहि दै छी भैया के, कहि देब भैया कहि देब तऽ डर होइया, डर होइया हमरा। जब हमर माय बाप पिता छलै देखै छलै कते रोज रोज खाइ छलै अहाँ माय बाप के अपना तऽ रोटी पर नून नहि जुड़ै छल। गार्जियन बनि गेलै ने अपन अपन माय बाप के तऽ रोटी पर नून नहि जुड़ै छल आ रोज माछे खाइ छलहुँ। आब कला नहि ताना मारबै, कला नहि ताना मारबै। ताना मारबै कतेक हमरा दऽ गेल माय बाप तखन मुद्रा। हँ कतेक मुद्रा दऽ गेल, छोड़ि गेल माय बाप, ताहि पर हम उछलै छी। हँ तऽ ओकर नहि खेलियै, नहि खेलियै, नहि खेलियै। कमाइ नामे हिनका घून फूटल छनि आ दोसरके कमाइ पर माछ खेता भात खेता। हँ सबटा हमर खेनाइ के सबटा के राइ छिती कऽ के तखन गेल। हँ तऽ अभी फेकबे कएलहुँ हँ ना, आब देखियौ की की करब, की करबै यौ, देखियौ की करबै। हम की दै छी रातिमे एबै ने तऽ हम माछ आ भात आ तखन रखने रहब, खायब पीरब बुझलहुँ ने। हँ तऽ जते माछ दुख दियौ, भात दुख दियौ दुख ने, दै छी हम, दुख बहुत दै भऽ छी अहाँ, दुख दै छी पूरा गाँवमे हम प्रचार कऽ देब अहाँके, बहुत हो गेल। है गाँवके लोक हमरा की करतै? बाढ़ि देतै? जाउ ने कहियो ने गाँवमे प्रचार करियो को ने गाँवमे प्रचार। देखियौ ने केना करै छी भैया के, कहि देब कहियो ने भैया हमरा ओतऽ से गोली लगा देतै।